एकटा छलाह सिरकर राजा। हुनका एकटा बड्ड सुन्नरि कन्या भेलखिन। मुदा ओहि कन्या के टीपनि मे लिखल छल जे छाती लात झोंटा हाथ आ सौतनिक पोखरि मे अढ़ाई झाँक माटि उघथि। राजा सिरकर त मरि गेलाह मुदा हुनकर पुत्र चंद्रकर के ई बात मोन मे गड़ि गेलनि। बहुत विचार क ओ एकटा निर्जन वन मे बहुत पैघ सोन्हि खुनेलाह आ ओहि मे सब सुख-सुविधाक व्यवस्था क राजकुमारी के एकटा खबासनी संग राखि देलनि। तखन ओहि सोन्हि के नीक जकाँ बंद क देलखिन। मात्र एतबे मुँह खुलल रहै जाहि बाटे एक गोट भीतर जा सकैए। चंद्रकर मासे-मासे खर्चा-पानी पठबैत रहलाह। ओहि बीच मे एक दिन सुवर्ण नामक राजा शिकार खेलाइत ओहि वन मे पहुँचलाह। राजा के पियास लागल छल। ओ पानि तकैत ओहि सोन्हि लग एलाह। राजा सुवर्ण देखलखिन जे ओहि सोन्हि सँ चुट्टीक पैघ धारी मुँह मे साग-भात ल क बाहर भ रहल अछि। राजा ओहि सोन्हि मे पैसि गेलाह आ आवाज देलखिन त खबासनी हुनका शरबत आनि क देलक। राजा आर जल मँगलखिन आ खबासनी सँ राजकुमारीक सबटा वृत्तान्त बुझि हुनका सँ गंधर्व विवाह क लेलाह। राजा किछु दिन ओतय रहि क सुख-भोग केलनि। पश्चात जखन जाय लगलाह त राजकुमारी कहलखिन जे सावन पंचमी सँ मधुश्रावणी पूजा शुरू होयत। ओहि पूजा मे नवविवाहिता सासुर के अन्न खाइत छथि आ सासुरे के वस्त्र पहिरैत छथि, से सब किछु पठा देब। राजा जखन अपन महल गेलाह त एकटा जोलहा के खूब नीक चुनरी बनाबय लेल कहलखिन। रानी के जखन ई बात पता चललनि त ओ जोलहा के बजा क अशर्फी द कहलखिन जे ओहि पर लिखू सौतनिक लात झोंटा हाथ। ओहि चुनरी आ चंगेरा मे चाउर द क राजा सुवर्ण एकटा प्रशिक्षित कौआ के देलखिन आ ओहि वन मे जा क रानी के देबय लेल पठेलखिन। मुदा कौआ बाट मे एकठाम भोज देखि अटकि गेल। ऐंठि खाय बैसि गेल आ चंगेरा पहुँचेनाइ बिसरि गेल। ओम्हर जखन राजकुमारी के किछु नहि पहुँचलनि तखन ओ तामसे उज्जर फूल आ उज्जर चानन सँ पूजा केलनि आ गौरी सँ वरदान मँगलनि जे जखन राजा सुवर्ण सँ भेंट हुअए त हम बौक भ जाइ। एम्हर जखन चंद्रकर के पता चललनि जे बहिन विवाह क लेलक त ओ खर्चा-पानी देनाइ बंद क देलखिन। राजकुमारी भूखे मरय लगलीह। खबासनी के पता चललै जे ओतहि एक टा पोखरि खुना रहल अछि त ओ ओतहि माटि उघि क बोनि कमा क आनय आ दुनू गोटे ओही सँ गुजर करथि। एक दिन ओ राजकुमारी मोन मे विचार केलनि जे दुनू गोटे माटि उघब त बेसी बोनि होयत आ ओहो ओहिठाम माटि उघऽ गेलीह। छलीह त राजकुमारी, तेँ माटि उघब हुनका नहि ओरिया रहल छल। ओ दुःखे बजलीह। सिरकर सिर चढ़ाओल चन्द्रकर देल बनवास, राजा सुवर्ण बने बियाहल लिखल नहि परकार। ई फकरा जखन सभ सुनलक तँ सभकेँ आश्चर्य भेलै जे ई के छथि जे राजा सुवर्णक नाम लऽ रहल छथि। ओहि दिन संजोगसँ राजा सुवर्ण अपनहुँ वनमे पोखरि खुनाइत देखऽ लेल आयल छलाह। जखन रानी दू पथिया माटि उघि कऽ तेसर पथियामे आधे माटि लऽ कऽ यैह फकरा पढ़ैत माटि फेकि रहल छलीह तँ राजा सुवर्ण सुनि लेलखिन। ओ ताही क्षण महफा मँगा कऽ हुनका आदर सहित महल लऽ गेलाह आ बड़ दुखी भेलाह जे हिनका संग विवाह कऽ कऽ हिनका बिसरि गेलहुँ। ओ राजकुमारीकेँ टोकथि तँ ओ कोनो जवाबे नहि देथिन। राजकुमारी तँ वरदानमे बौक भेनाइ माँगि लेने छलीह। कौआकेँ बजा कऽ जखन राजा चंगेरा दऽ पुछलनि तँ पता चलल जे कौआ भोजे घर लग चंगेरा बिसरि गेल छल। अगिला साल राजकुमारी लाल फूल आ लाल चाननसँ गौरीक पूजा केलनि आ वरदानमे बोल फूटब माँगि लेलनि। सएह भेल आ दुनू गोटे सुखपूर्ण जीवन बितबय लगलाह। एक दिन गणेशजी मायकेँ कहलखिन जे आइ मधुश्रावणी थिक। हम सोहाग माँथब आ जे माँगत हुनका सोहाग देब। माय गौरी ई सुनि खुशी-खुशी तामा, धान, धौनी, नीम, बेल आ आमक काठीक इंतजाम कऽ देलनि। गणेशजी काठीसँ सोहाग माँथऽ लगलाह। सभसँ पहिने धोबिन आयल आ कहलक गणपति बाबू सोहाग दिअ। गणेशजी धोबिनकेँ खूट पर सोहाग दैत बजलाह अहाँक धोबी नुआ-कपड़ा धोताह, भट्टी लगौताह, भरि दिन काज कऽ कऽ साँझू पहर घर औताह, अहाँकेँ ताहीसँ सोहाग बढ़त। तकर बाद अयली कैथिन। ओ सोहाग मङलखिन। गणेशजी हुनको सोहाग दैत बजलाह देवानजी भरि दिन लिखिया-पढ़िया करताह, साँझखन कागज-कलम लऽ कऽ घर औताह। अहाँ घर मे सीकी मौनी बुनब, केश खोपा, अलता सिन्दूर करब, अहाँके ताहि सँ सोहाग बढ़त। तखन एली मलाहिन आ ओहो गणेश तखन एली मलाहिन आ ओहो गणेश जी सँ सोहाग मङलनि। गणेश जी हुनका सोहाग दैत बजलाह, अहाँक मलाह भरि दिन माछ मारताह, जाल बुनताह आ टापी सरैला बनौताह। अहाँक देह मछाइन महकत, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। तकर बाद मालिन आयल आ सोहाग मँगलक। गणेश जी बजलाह, अहाँक माली भरि दिन फूल तोड़ताह, माला गँथि गहिंकी सभकेँ बेचताह। अहाँक सोहाग ताहिसँ बढ़त। फेर अयलीह गोआरनि आ गणेश जीसँ सोहाग माँगलनि। गणेश जी हुनको सोहाग दैत बजलाह, अहाँक गोआर गाय-महींस चरेताह, कुट्टी-सानी कटताह आ साँझ-प्रात दूध दूहि बेचताह। अहाँ दही पौरब, घी बनायब आ दूध-दही बेचब। अहाँक देह फोकरैन महकत। अहाँक सोहाग एहिसँ बढ़त। तखन अयलीह बनियाइन आ सोहाग मँगलनि। गणेश जी हुनको सोहाग दैत बजलाह, अहाँक बनियाँ भोरे तराजू धोताह आ भरि दिन सौदा बेचताह। अहाँ अन्न-पानि फटकब, बीछब आ हुनकर मदति करब। अहाँक एहिसँ सोहाग बढ़त। तखन अयलीह ब्राह्मणी आ गणेश जीसँ सोहाग मँगलनि। हुनका सोहाग दैत गणेश जी बजलाह, अहाँक ब्राह्मण भरि दिन पूजा-पाठ करताह, वेद-पुराण अपनो पढ़ताह आ चेला सभकेँ सेहो पढ़ौताह। अहाँ अपने सूत काटब, जनउ बनायब, पवित्रतासँ घर-दुआरि राखब, भानस-भात करब, अहाँक सोहाग एहिसँ बढ़त। एहि तरहेँ आन-आन जातिक अहिबाती सभ सेहो सोहाग माँगऽ लेल गणेश जी लग गेलीह आ गणेश जी हुनकर जाति-धर्मक अनुसार कर्तव्य करय लेल कहि कऽ सोहाग देलखिन आ सभ प्रसन्नतापूर्वक घर गेलीह।